फूल लोढ़े चलू फुलबरिया, सीता के संग सहेलिया। सखी फूल लोढ़े चलू फुलबरिया, सीता के संग सहेलिया। कोयली फूल लोढ़े, कोई बेली फूल लोढ़े, कोयली फूल लोढ़े, कोई बेली फूल लोढ़े, हो कोई लोढ़ेला चंपा के कलिया, सीता के संग सहेलिया। हो कोई लोढ़ेला चंपा के कलिया, सीता के संग सहेलिया। हो सखी फूल लोढ़े। कहले दू चारि गो कोठी बना कऽ जे राखि लेब तऽ कनि नीक रहतै, कियाकि गहूँम जे कटेतै तऽ फेर कथीमे जाकऽ रखबै गऽ? आँय, चौरापट्टी वाली है, ए चौरापट्टी वाली। अंगना में के हल्ला कर रहल है? ए चौरापट्टी वाली। ओ मालिक। मालिक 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 करती हो। आके ना बैठो। मालिक आए, ए खूब बढ़िया है, खूब बढ़िया बढ़िया साड़ी पहनो, गहना जेवर गढ़ाओ पहनो, कोई दिक्कत नहीं है। बढ़िया बढ़िया मुर्गा मछली मसलम जितना है सब खाओ, लेकिन हमारा पैसा देने का नाम नहीं लो। पैसा देने का नाम है, लाज शर्म तुमको नहीं होता है, कनिक वो लाज शर्म नहीं है, है? पैसा जिसका ले लिए आ डकार गए, क्या समझती हो, क्या समझती हो कि मालिक छोड़ देगा? मालिक दऽ देबै हिनकर पैसा, हम भूलल नहि छियै। हमरा पता छै कि 1500 रुपया हिनकर लेने छियै, दऽ देबनि ना। आ ये भाषा बहुत आदमी बोलता है, दे देंगे दे देंगे नहीं देंगे, दे देंगे दे देंगे नहीं देंगे। देखो ये भाषा हम बहुत दिन से सुन रहे हैं। है कब पैसा ली, कितना दिन हो गया है, कितना दिन हो गया? 2-2.5 साल भऽ गेलै। 2-2.5 साल हुआ है, है? देखिए देखिए वो भी भूल गई, 4 साल होने के लिए जा रहा है। 4 साल। 4 साल? 4 साल हो रहा है। अरे 1500 रुपया का 15,000 रुपया हो गया है, 15,000 रुपया। 15,000 मालिक? 2-2.5 साल भेलै या आ 15 ही साल लेने छी तऽ ओकर 15,000 केना भऽ गेलै? हट हट, तो मालिक झूठ बोलता है, मालिक झूठ बोलता है। हाय पैसा दे के हम बेईमान हो गए, हम बेईमान हो गए। इसीलिए कहते हैं कि आजकल लोग मर जाए कुछ भी हो जाए किसी को पैसा नहीं देना चाहिए। देखथुन मालिक, 1500 रुपया छै, मान के चलथुन कि 1500 ने 2000 3000 लऽ लै छथिन हमरा से, लेकिन 15,000 कहै छथिन। देखो ज्यादा अथी करोगी ना तो कागज पर साइन करा के दिए हुए हैं, सीधे कोर्ट चले जाएंगे, कोर्ट चले जाएंगे, घर द्वार जितना है सब बिक जाएगा, सब बिक जाएगा। भले केना नहि करथुन, एक तऽ घरवला घर पे नहीं है, अकेली औरत छी और तब जाकर आके एहन बेइज्जती बात करै छथिन। हिनकर पैसा हम दऽ देबन। अरे तो गरीब हो तो गरीब जैसा तो लगती नहीं हो। आय, कितना अच्छा साड़ी पहने हुए हो, आय, गला में सोना का जो है सो क्या है ताबीज पहने हुए हो, कान में सोना का जो है सो झुमका है कि क्या है वो बनवा करके, हम सब जानते हैं, सब जानते हैं। मालिक की गरीब लोग कपड़ा नहीं पहने छथि, वो नहीं तो बिना कपड़ा के रहै छै। आँय? अरे गरीब हो तो तुम पहनो ना खाओ ना, हमको कोई दिक्कत नहीं है, लेकिन हमारा पैसा कब दोगी, कब दोगी? दऽ देबै हिनकर पैसा, हमर घरवला पठै छै ने बाहर से, तऽ हिनकर पैसा दऽ देबन हम। देखो ये सब नाटक हमको नहीं चाहिए। हम नाटक नहीं कर छी, केकरो शौक नहीं छी कि केकरो पैसा कर्जा अपन ऊपर राखू। टाइम दो हमको। अगला महीना दऽ देबन। है, अगला महीना, अगला महीना, है, फिर अगला महीना आएंगे तो कहोगे कि अगला महीना दे देंगे, फिर आएंगे कहेंगे अगला महीना दे देंगे। हमको कल पैसा चाहिए, कल? कल पैसा चाहिए, अगर- नहीं तो पहले गांव का 10 आदमी को बैठाएंगे और उसके बाद केस कर देंगे, केस कर देंगे। हम कह देते हैं कल चाहिए, एकदम कल, कल हमको चाहिए। हे भगवान, हे मालिक कते गुस्सायल छथिन। और हम तो लेने रहे 1500 रुपया, 1500 के 15,000 बना देलखिन, और वो हमें काल्हि तक के समय देलखिन। हाँ हे माता रानी, हम काल्हि हिनकर पैसा कहाँ से देबै? केहन दुख दऽ देलक से नहि के। हे भगवान, ऐसे नीक उठा ले हमरा एहन दुख से। सीताराम, आइरो बा भूना लाल। ओ काका। रे तबियत ठीक नहीं भेलो रे? का भेलै काका? बोझी दवाई दिरो नहीं करबै छारो? की दवाई कराओ, उपाय करी चले नहीं करे हमरा से दवाई कराओ। बुझहक आइरो तो ये नहीं ते मरैत रहबे। ऐसे निक मरे जाब यार, हमरा ठीक या कष्ट से निक। बुझहक तते कष्ट होइए रौ तू नहीं मर जेबही लेकिन परिवार जे घर में हो ओकरा दुख कते हेतौ तोरा गेला के बाद आँय, की करिए ओहि के बारे में नहीं सोचे छी हमरा सोचला से की हेतै ठीक हेबै तब ने कमा कमा के देबै रौ केहन केहन बीमारी के इलाज होइ छै आँय, जेबे हॉस्पिटल में बढ़िया से बढ़िया डॉक्टर से सलाह लऽ कऽ इलाज बारी करेबै। सरकारी में गेल छलियै नहि ठीक होइ छै सरकारी हॉस्पिटल से नहीं सरकारी से ठीक होइ छै तऽ प्राइवेट हॉस्पिटल में जो प्राइवेट में जेबै तऽ कम से कम 25,000 से कम नहि लगतै से तऽ सही बात बेसियो लागि सकै हो कोन ठीक है तेहन जकरियाल बेमारी धऽ लेलकौ तोरा से बेसियो लागि सकै है तैयो बौआ हे बैसल नहि रह गाँवो घरमे डॉक्टर सब रहै है ओकरो से दवाइ बीरो चलाब गाँव घरमे कते चलेलियै बा तबो ठीक नहि होइ छै तऽ की करियै आ परिवार कहाँ गेलौ तोहर गेलै हन दवाइए आनै लए गेल छै दवाइ नहि छौ से नहि सधल छलै बुझक गरीब आदमी है बेचारा आँय एकरा देख के माया लागैया एकर की उमरे एखन भेलै हमरा सामने में जन्मल है छोरा सब आ से देखब हम सब बूढ़ ठेर छी से देखै छहक अखन टहल बुलि रहल छी एहि जे जुआन जहान के देखऽ केना बेमारी धऽ लेलकै कोइ बात नहि बौआ बैस आराम कर ठीक भऽ जेबा बहुत जल्दी ठीक भऽ आँय नहि हेतौ तऽ हे नहि हेतौ ने परिवारके भेजिया कहिया गऽ हमरा नंग आबै दे हम किछु पैसा मदद करबौ आ तू अपन दवाइ बीरो चलाबऽ हम कनि आबै छियै हवेली से कर्जा लऽ लेबै तऽ कतऽसँ हम सधेबै धोत तोरी भाला के नहि तऽ तू नहि हो दिहा तैयो हमरा कोइ गम नहि जाय खाली तोहर जिंदगी बचि जेतौ हम अखन जाइ छियौ कनि हवेली पर उम्हर से आबै छियौ तऽ कहिए परिवारके हमरा घर पर कनि हँ चलै छियौ भेज देबै कते दिन से हमरा घरवला के है मन खराब कतबो दवाइ बीरो करबै छियै तऽ नहि ठीक होइ है की करियै गाँव घरमे जकरो से नहि तकरो से कर्जा बियान ले कऽ घरवला के हम दवाइ करबै छियै आ तैयो कुछ सुनवाइए नहि लऽ रहल है डॉक्टर से पूछै छियै तऽ कहै छै आइ ठीक हो जेतै काल्हि ठीक हो जेतै आँय आइ जाकऽ दवाइ लाबै गेल छलियै मायके कहलियै तऽ माय हमर 500 रुपैआ भेज देलकै तऽ दवाइ लेलियै आब देखै छियै एहि दवाइसँ कोन सुनवाइ हो रहल है कि नहि हो रहल है नहि होतै तऽ की करबै कतौसँ रुपैआ पैसा तऽ लऽ कऽ दवाइ कहली की आराम नहि हेतन को आराम छै एहिसँ नीक मरि जाबी आबे बा ठीक रह जे देखियौ ने डॉक्टर साहब इएह दवाइ सब देलकै इएह दवाइ सब इएह देलकै दवाइ लिखने छलै हाँ इएह दवाइ लिखने छलै नहीं गाँव में कोई देलक पैसा एको गो रुपैआ तब जाके माय के कहले फोन कऽ के तऽ माय 500 रुपैआ देलकै तब जाके दवाइ लेलियै ये सोनालाल काका आयल छलै भेंट करै लए कथी कहै छलखिन हँ यह बीमारी तुम्हारी तऽ हमहूँ कहली अपना दुख के बात कहलकै की कनिया के भेज देबै घर पर से पाइ हम दऽ देबै हवेली पर कते गाँव में सबसे कर्जा बियान लिए आँय एक पैसा लै छियै भर गाँव के सूद लोग सब नहि लेत किछो नहि लेत सूद नहीं लेता नहि कहलकै हम ओनाहिते मे दऽ देब अच्छा पाइ ठीक है ई दवाई जे खत्म हो जतै ना तब जाके ओ कके से लिए अबै पैसा मांग के आ लिए अबै दवाई सब हमरा तऽ ए झूलेलाल बाछा रे ए झूलेलाल अच्छा यानी समझ गया तू आ कि महाजन आने वाला है तो बीमारी का बहाना धर के है कैसे जान गया जो हम आने वाले हैं मालिक ई की बाजै छै बीमारी लोग झूठे कहते देखियो दवाई वाली ए कर्ज खोर हमारे सामने में ज्यादा हिरिंग भिरिंग मत करो समझे ना कहलियै हिरिंग भिरिंग मत करो कहलियनि मालिक झूठ नहीं कहै छियै ने अभिये दवाई ले के 500 रुपया के दवाई ले के हमरा घर ला के बड़ा जोर तबियत खराब होइ के जो हमसे कर्जा लिया ना सबका वही नाटक है किसी का बाप मर जाता है किसी का माँ मर जाता है, है? किसी को बीमारी धर लेता है हमको उस सबसे मतलब नहीं है हमको उस सबसे मतलब नहीं है समझ गए ना हमको पैसा चाहिए तो पैसा चाहिए मालिक हिनकर कते रुपये है हमर घर ला जेनाहिते ठीक होते ना हम ओनाहिते हिनका पैसा दे देबनि कते रुपये होते हमरा यहाँ हिनकर अच्छा कितना रुपया होगा अरे 5,000 रुपया लिया था ना 5,000 हाँ आय तो 5,000 का 25,000 रुपया हो गया है 25,000 रुपया मालिक एते कहै छै तब कतऽ से सरेबै 25,000 रुपया 5,000 के 25,000 रुपया ई कोन ब्याज जोड़ै छथिन मालिक आय ई कोन ब्याज जोड़ै छथिन कौन ब्याज जोड़ते हैं कहाँ पैसा के बेसी दिन भेलै अरे जो ब्याज चलता है हमारा ब्याज अलग चलता है हमारा ब्याज अलग चलता है आज तो हम पुलिस लेके आने वाले थे लेकिन पुलिस लेके नहीं आए हैं देख लेथिन मालिक जे है हिनका ब्याज होते सेहे ने लेथिन आय एक बार 5000 के 25000 रुपया लेथिन गरीब के कल्पा के लेथिन मालिक आय ए लेने के समय में बोली थी लेने के समय में बोली थी ए, कल आप करके आई थे पैसा हम 5000 रुपया से मालिक मदद कर दीजिए 5000 से मदद कर दीजिए मदद किया ना अरे इसीलिए जो है ना गांव में कोई मर भी जाएगा तो आप पैसा किसी को नहीं केहन देंगे बात कहै किसी छथिन को नहीं मालिक देंगे। मोरे के नाम करऽ मालिक लै ई चाहो चाहे छै मरे जाओ ऐसे दिन मार दिया पाई उसला जाता आगे मालिक कब देता है पैसा सो बताओ बताओ छथिन। देखू मालिक हम घर ला के दवाई सिया देबबै छियै जेनाहिते ठीक हो जेतै ने ओनाहिते हिनका पैसा काम काज कर लगतै तऽ दे देबै ने हम अरे टाइम हमको दो टाइम दो टाइम टाइम कहाँ से दियन अभी देखै छथिन ने बीमार है तुमको हम एक दिन का और समय दे रहे हैं एक दिन एक दिन में यदि नहीं देगा तो ये घर द्वार जो है ना हाँ सब पर हम कब्जा कर मालिक तब रहबै सब कतऽ घर द्वार मालिक। कब्जा कर अरे जहाँ रहो मर जाओ हमको उसे लेना देना नहीं लेकिन है हमारे- हमको रुपया चाहिए तो रुपया चाहिए बस मालिक हिनका गोर लगै छै हिनकर पैर पकड़ै छै हट, हट, और हट, हट। और हमर घर ला के तबियत खराब है हम कहाँ से काल कनी पैसा हमको हिनका उससे मतलब नहीं है कल हमको रुपया चाहिए तो रुपया चाहिए कल का टाइम दे रहे हैं ना तो 10 को लठैत को लेके आवेंगे हाँ आ घर द्वार पर कब्जा कर लेंगे बस कह दिया जा रहे हैं हम हे भगवान मालिक कहलखिन हँ काल्हि पैसा देबे ला काल्हि कतऽ से पैसा देबै सुनलियै केना जोड़ै छै से नहि के 25,000 कतऽ से सधेबै की बात चुनालाल बाबू आब आना जाना अहाँ बंद कऽ देलियै कते दिन से आबै नहि छै घर पर मलकिनी की कहै छी खेती बाड़ीमे कनि ओझरा जाइ छी घर परिवार लए के ओझरा जाइ छी ताहि दुआरे नहि आबि पाबै छी बुझलहुँ नहि तऽ पहिले केहन सुन्दर आबै छलियै जाइ छलियै आन रहै छलियै बनल कहलियै खेती बाड़ी सब देख लेलियै है कि नहि सब ठीक ठाक है कि नहि हँ गेल छलियै आइ रौद उगल छलै ने तऽ गेलियै टहलल टहलल खेती बाड़ी सब देखलियै अपन बहुत बढ़िआँ गहूँम सब भेल है कोनो दिक्कत नहि ये लहा लहा रहल छी मालिक गोर लगै छी बैसू ने मालिक बैसू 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 अरे तू बैठ तू बैठ बैसै छी बैसै छी बैस, मलकिनी बैस। बैसू नहि नहि अहाँ नहीं नहीं बैसू, तू बैठ बैसू, अहाँ अहाँ कहाँ गेल छलियै कहाँ गेल छलियै मालिक अरे की पूछै छै की पूछै छै तोरे टोला पर गेल छलियौ हँ। हमरा टोल पर हँ अरे हमरा टोल पर कोन काम छल अहाँके अगर कोनो काम छल तऽ हमरा टेलीफोन से कहि दैतहुँ हम मोबाइल पर फोन कऽ दैतहुँ अरे तोरा हम की कहितियौ चुनालाल की कहितियौ तोरा की एकटा भेल? हमरा कह लोक जे पाइ कौड़ी लै छै हँ हँ तऽ हे 1 महीना भेलै 2 महीना भेलै 3 महीना भेलै हँ चाहे 6 महीना भऽ गेलै सही बात सही बात। वापस कऽ दै छै हँ हँ लेकिन तोरा टोला पर का जे छै सबटा खौआ पकौआ सब छौ बुझ लै जानै छौ दै नहि जानै छौ आइ रौ की भेलै तऽ पैसा नहि देलकै जे जे लेने से छलै से वएह ढर्रा वएह पुरना ढर्रा मालिक देखियौ दऽ दे चुनालाल बाबू ऐं? नहि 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 ई तऽ बहुत गलत काज करि रहल छै लेनी देनी के तऽ बाजार छै आइ आइ अहाँ आइ लियौ काल्हि भेने दऽ देबै तऽ आओर बढ़िआँ बात आँय। आइ 10 देलियौ हँ काल्हि 20 देबो 50 मंगबा देबो अरे क्रेडिट बनेने रहबै तब ने कोइ देत अहाँके आँय? आँय, सही पाइ ऊपर में नहि ने फड़ै छै रौ के है के है एहन कहू ने हमरा तू की कहियौ हँ एकटा नेने रहा तखन ने के है सबसँ यौ पहिने चौरापट्टी वाली छौ ने चौरापट्टी वाली हाँ चौरापट्टी वाली से नेने छौ अरे रौ बा ओकर से तऽ गेलै बाहर ओ पैसा लऽ के की केलकै की केलकै साइये जे जाइ छलैया हँ हँ तऽ जाइ ला पाइ नहि छलै ताहि समयमे नेने छलै बुझियौ ओहि समयमे जललकै से पाइ नहि देलक आ देख लियौ चुनालाल बाबू ओ तऽ नहि दै हमरा छलियै सामनेमे पैसा लऽ के गेल छलै पाइ तऽ नहि देलखिन हँ। आइयो गेलियै तऽ गिड़गिड़ा लगलै एकरा मौगीके देखलियै एकदमसँ नवका साड़ी पहिनने हँ कानमे सोनाके जे छै हँ गरीब आदमी है मालिक आब गरीब आदमी छै की करबै लेट सेट देबे करतै आ एकटा नहि छौ ओ की कहै छै झूना लालवा धूत तोड़ी के ओकर नाम नहि लिअ नाम नहि लिअ बेचारा अपने बीमार पड़ल छै मालिक है तऽ बीमार पड़ल छै तऽ हमर पाइ राखि हम ले तऽ कहलियै कि ओकरा छोड़े दैतियै सएह है केहन के छोड़ देतै केहन के छोड़ देतै कोनो ऊपर से रुपैया झरझराइ है जे केकरो हम छोड़ देबै पैसा अरे हम सब ब्याज पर पैसा लगाबै छियै एहि के मतलब कि ओकरा सबके छोड़ देबै एक बात कान खोल के सुन लिअ केकरो पैसा देले छियै सबसे पैसा सूद मूर लगा के लेवे के छै आइ कहि देलियै ये काल्हि यदि नहि देबै तऽ घर पर कब्जा कर लेबै घर पर कब्जा सही बात कहलियै हँ सबसे यहाँ कर्जा महाजन वाला रुपैआ जकरा जकरा देने छियै तकरा तकरा से लऽ लेब सब सही बुझलहुँ लेकिन झूना ललवा के छोड़ि दियौ। किया छोड़ि दियौ किया छोड़ि दियौ कते रुपैआ रखने यऽ 25,000 भऽ गेलै 5,000 टाका नेने छलहुँ यऽ 25,000 ओकरा ओ लग बियाह जोड़ के एते भऽ गेलै आइ के नेने छै पाइ आइ नेने छै हम जाइ छी मालिक न हाँ। ओकरा कहबै जे है जुड़ै हो कम से है दऽ दी मालिक देखी चुनालाल तू हमर खास आदमी छै आँय ताहि लऽ कऽ कहलहुँ ओकरा नीक जकाँ बुझा समझा दियही हे चल ओहिमे से हमरा 1-2 हजार कम देतै तऽ कोनो बात नहि छै मानि जेबै बात देखियौ ठीक छै तऽ हम जाइ छी तऽ हम कहबै आओर सब ठीक छौ ने सब बढ़िआँ यौ, एहि तऽ दुआरे- अबै कहाँ छै आहे हे कनि या घर परिवार में ओझरा जाइ छी ताहि दुआरे नहि आबि पाबै छी अच्छा ठीक छै ठीक आब छै आब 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 मौसम खुललै हन आब अबै ठीक छै ठीक चलै छै। छी मालिक अरे अरे बाबा, ए कहलहुँ जे किछु छै तऽ दियौ ने हाँ अरे छै आबै छी बस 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 खाली हाथ केना जेबै आँय? लेकिन मालिक हाँ ब्याज पर तऽ रुपैआ लगाबिए के नहि चाही लोक लू ब्याज वाला रुपैआ बहुत खराब लिअ खा ले किया रो एहि सबके एहि सब दै के की जरूरी छै अरे जाओ ना खा ले बच्चा धिया पुता के हाँ, हमरा घर में ओनाही हमरा पड़ल ओहिठाम रहै छै। हाँ पड़ल रहै छै ओहिना हम गेलहुँ बाजार तऽ ओहिना लऽ कऽ चलि अबै छियै चल कोई बात नहीं मालिक जो चल चल आ चल कहलियै कि काल्हि खुना समय पर चलि आयब अच्छा अच्छा एबै एबै हाँ हिनका जे कहलियै चुनालाल बाबू के हाँ। समझावे बुझावे ला हाँ। उ कथी समझैते बुझैते एक बात कान खोल के सुन लिअ जकरा जकरा सूद पर पैसा देने छै ना सारा पैसा सूद के लेबे के छै केकरो नहीं छोड़े के छै अब यह कहथुन तऽ कक्का ओते ओते पैसा जे जोड़ देथिन बियाह तऽ हमसब कहाँ से देबै गरीब दुखिया छी आय कमनाहर है बाहर ओकरो काम काज नहीं लगे ही ओकरो काम काज नहीं तऽ केना के की हमसब करबै अरे उचित पैसा लेते तब ने 1500 के एक बेर कहै है के 15,000 तऽ कहाँ से देबै हम आ काका हमरे देखथिन तऽ घरवला हमर बीमार है आय आ 5,000 रुपया लेने छलियै तकरा कहै छी 25,000 रुपया कतऽ से हम दियै आय देखा तू सब लेलहा खान रुपैआ मालिक नंग से तऽ तोरा सबके जहाँ से हुआ तहाँ से तो दैये पड़तौ हाँ तऽ हम सब कहाँ कहै छी कि नहि देबै लेकिन ओते ज्यादा पैसा हम तऽ कहलिन काका हिनकर तऽ उठन बैठन रहै छनि ओतऽ कुछ कम करवा कऽ हमरा सबके फरकट्टी करवा देथुन ने 1500 रुपया मंगलसूत्र भरना धऽ कऽ लेलियै हन दऽ कऽ कनि बात कऽ कऽ दऽ देथुन ने ठीक छै ओना तऽ हम मालिक के कहलियै मालिक जे दैया गरीब आदमी से यहाँ राखि लिअ बुझबै एगो गरीब के अहाँ मदद के लिए कहलन काका हम 5,000 रुपया मालिक से लेने छलियै ये देखै जात छथिन हमरा घरला के तबियत खराब है हम एक आदमी से लेलियै ब्याज पर कनका ही कहथिन मालिक के ले लेते तऽ नीक रहते ने कहाँ से ब्याज जोड़ के देबै हम देखा कऽ हमरा जे देबहक तऽ हम जे जेबै दै लए तऽ कहते तू यहाँ खा गेली आँय, तू यहाँ एना राखि लेले आब सबके पैसा तऽ हमहूँ सब चलै छी लेकिन एना कर सब गोटा चल हमरा साथे चलू। आ हम कहि सुनि के हाँ। कहुना कऽ कऽ हम छुटकारा ठीक पाबा छै हिनका तऽ बातचीत हुनका से रहै छथि हाँ, हाँ, हाँ। बातचीत कऽ के आ काम काज करै छथिन हुनका घरे रहै छथिन तऽ हिनकर तऽ बात तऽ की करबहक तब चलबह हमरा साथे चल चल हाँ चल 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 लियौ हुनको चल ए, चलू ने चल तब बौआ, चलम तऽ चल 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 गोर हाथ मालिक के जोड़बै सब कोइ एक पेट एक साँझ भूखले सुति रहू मंजूर लेकिन कर्जा महाजनक केकरो से नहीं लेबै नहीं नहीं बड़ खराब कर्जा महाजन बड़ खराब चल बाप रे बाप बड़ा दर्द होइया यो तऽ दर्द तऽ करबे करत ने इलाज तऽ करबिते छी आँय कोनो ई छै जे आइ भऽ गेल पहिनेसँ घाव अछि आँय विस्तार भऽ गेल ओहिमे पिलुआ फड़ि गेल एहिमे हम की करबै डॉक्टर जे जे दवाइ कहै छै से से अहाँके आनि कऽ दैते छी डॉक्टर कहलकै कि अगर घाव नहीं ठीक होते तो पैर काटबे पड़तै यो बाप रे बाप पैर जे अरे, काटते तो हम केना हे चलबै भगवान हे भगवान पिल्लू निकाल दे अरे जिंदा रह के लेल अगर एते दू सौ पैरे काटि देतै आँय तऽ की हेतै बिना पैर के लोग नहीं रहै छै मालिक आइ रौ बा के की भऽ गेलै मालिक मालकिनी दम के धम। पैर में की भेलै अरे घाव छलै ताहिमे पिल्लू फटि गेलैए ये पिलुआ निकाल ही पैर में से ये। छी छी बाप रे बाप महकै है बहुते महकै है मालिक आयो घाव में तऽ पिल्लू फड़ल है यौ हँ हँ की कहै छी आइ के घाव नहि छै बहुते दिनक घाव छै दवाइ करबै तऽ छै हमरा ठीक नहि होइ मालूमे छै छै आँय? ठीक नहि होइ छै तऽ की आब तऽ करबै हमरा बुझाइया ई नहि पिल्लू के कारण ई पैरो काटे पड़े हाँ चुनालाल बाबू सही बात कहै छै डॉक्टर कहलकै है हाँ बे लिअ अगर घाव नहीं ठीक होते तो पैर कटवावे पड़तै लिअ या सब करम के फल। एहन करम जे करतै, गरीब सबके चीज चीज के खेतै तऽ पिलबे ने फड़तै। बढ़िया भेलै। जते दोसर के ठेक ठेक के खाय है, गरीब के कना भे कल्पना कतऽ जेतै? देखो करबे ने करतै। तेल 5000 रुपया कहलकै, 25,000 पचर खसो भने होइ छै। बढ़िया होई। ई सब करम के फल या मालिक, ई सब करम के फल या। हाय हाय यौ, के हनि करम मालिक केलौ यौ, मलकिनी के पिलुआ फरलै। आँय, पिलुआ फरि गेल ना हबे। है एहिमे करम के की बात छै? ई सब गरीब के कल्पना छै। जते गरीब के कल्पना छथिन, वएह के फल छै, वएह के फल। चुप के? गए, कथी गरीब के कल्पलिए है? आय, अरे पाई देले छै त पाई के बदला में पाई लै छियै। पैसा ले ले है धोछी निपजानी सब। आय। ए, पैसा क्या हुआ? पैसा लेके आई हो? पैसा देने के लिए आई हो? हाँ। आए तो पैसा लो, लो पैसा। देखियो मालिक। आए आए, 1500 दिया है, 1500। आए, अब ब्याज कहाँ गया? ब्याज कहाँ गया? मालिक, जतबे रुपया लेने छलै ओतबे ने देतै। आइ कहाँ से लोग 1500 के 15,000 रुपया देतै? ए, तुम मत बोलो, तुम मत बोलो, समझे ना? अरे, हमको पूरा पैसा चाहिए। अखन तो पूरा तऽ पैसा। सुधरि जाओ, अखन तो तऽ सुधरि जाओ। आँय, अरे, तऽ हम कथी लए सुधरले एते छी ना चुनालाल। गरीब के कथी लए एते कल्पा रहल छियै? कथी लए एते फेजत कर रहल छियै? है ताहिमे कल्पा उएह कल्पना हैया पड़ि गेल हवे। देखियौ, मालकिनी के खत खत पिलुआ फैल। अरे, तऽ पिलुआ पड़लै तऽ दवाइ दै छै, टांग कटबक हेतै तऽ कटा देबै। यौ, एते पाप कथी लए करै छी? कथी लए करै छी अहाँ? तऽ पैसा छोड़ि दियै, छोड़ि दियै। मालिक, देखियौ, पैसा छोड़े वाला बात नहि छै। अहाँके जे रुपैआ लेलक हन, ओ रुपैआ गरीब आदमी दैया, राखि लिअ जूता के। है तो उतना रुपया है, 15,000 रुपया है एकरा चारा पट्टी वाली पर आ 25,000 ओकरा पर है, उ जे भुटिया है तकरा पर। पैसा हम नहीं छोड़बै केकरो। ये, अहाँ शांत रहू ना, ओना आबो दर्द करत, अहाँ शांत दर्द रहू। तऽ होबे करै है। कहू, एकरा इलाज करबाक अछि। आँय, अहाँके हम कतऽसँ करब? कतऽसँ करबै? अहाँ सब पाइ नहि दे, पाइ नहि देबै तऽ कहलन कि लेथिन मालिक, लेथिन। 5000 रुपया छै बेचारी। देखियौ मालिक। 5000 छ और पैसा? आर कहाँ से दियन गरीब मालिक दुखिया छै, पैसा? हाथ जोड़े छियै, छोड़ माफ देथिन। कऽ देथिन। घर कब्जा कर लेगा, घर कब्जा कर लेगा, समझे ना? घर कब्जा कर लेगा। मालिक यौ। हाँ। यौ, अखन तो तऽ सुधरि जाओ। आँय, अखन जे एना करि रहल छी, आँय, आइयो एक कर्म केलहुँ तऽ हवा मलकिनी के पिलुआ फड़ल। आब दोसर कर्म करब तऽ की अहाँ की चाहै छियै, अहूँके देहमे पिलुआ पड़ि जाय? आँय? केहन बात बजै छै? अरे, गरीब के सेवा करे के चाही। आँय, दुख तकलीफ में साथ देबक चाही। आ तब जे यहाँ एक तऽ पैसा दऽ कऽ मदद कऽ दै छियै आ ऊपर से ब्याज खातिर अहाँ गला दाबै लगै छियै। गरीब आदमी के ओते तड़पा के की फायदा? आ उएह कल्पना आइ पड़ि गेल ने, अहाँके पड़ि गेल ने कल्पना। चुनालाल। हँ। एकर मतलब छै जे हम जे गरीब सबके कल्पा कल्पा कऽ, हँ, दू गुना, तीन गुना, चौगुना ब्याज जोड़ जोड़ कऽ लै छियै, तकरे फल छै ई सब? हँ हँ, ब्याज वाला रुपैआ बहुत खराब। आइ ब्याज उन्ना के दुन्ना तऽ जोड़ि के गरीब आदमी से लऽ लै छै कंठ दबा के, आ उ जे कनै है तऽ उ कल्पना तऽ अहाँके पड़ैया। आँय, कखनो गरीबके सताबी नहि, कखनो ओकरा मदद करी, ओकरा सहायता करी, जतऽ तक होय, जैसे होय मदद करी। आइ अहाँके लेलक रुपैआ जते तेते दऽ देलक ने कम से कम। सही बात। ई तऽ नहि लेलक, बचा लेलक। अब हाथ जोड़े छी हिनका से हमने, अब हमने दऽ। नहीं नहीं, है हाथ देख, हाथ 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 नहीं जोड़ा, हाथ नहीं जोड़ा। हाँ, ठीक छै। नहि तऽ अहाँके नहि मोन भरल तऽ पाइ हम एकर के साथी हमही दै लए तैयार छी। नहीं देख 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 देख, है ऐसा बढ़िया छौ जे जूता पहिर के आयल छ, जूता मार हमरा। नहि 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 नहि, एहन काम नहि कथी करी। भेलै यौ? कथी भेलै? कथी भेलै? अहीं के कारण तऽ सब भेलैया। आँय, कनी सन ढिलाई करै छलियै तऽ अहाँ हमरा माथ पर बैस कऽ नाच करऽ लगै छलहुँ, फलाना से आनलियै, फलाना से आनलियै। तकरे परिणाम अछि। आ टांग अब कटि जाय, लैते रहब, लैते रहब। टाइम कटि जेतै। मालकिनी, नहीं हिनकर पैर कटतन, ई घबराथिन नहीं, बस करम नीक करथिन। ठीक है। दबाइ से बेसी असर करै छै दुआ। गरीब आदमी जे दुआ करत तऽ अहाँके परिवारके जे घाव इएह भेल आ घावमे पिल्लू भऽ गेल, ओ ठीक भऽ जायत दुआ देत तऽ। आ उएह कानत तऽ ओ पड़ि जायत अहाँके, ओ बिल्डिंग जे यऽ इहो सेहो ढहि जायत। एहन बात नहि बोलू चुनलाल बाबू। नहि नहि, एहन एहन शराब नहि दे आ कहलियै कनिया, हाँ। हमरा नहीं चाहिए। नहीं नहीं, सुना सुना। नहीं चाहिए हमरा। नहीं, सुना ना। हिनकर पैसा छलन मुड़ हम दऽ देब। नहीं नहीं, हमरा आँखि खुजि गेल। ल, हाँ, जहिया तोरा सब चीजसँ नीक भऽ जेतऽ, हँ, तहिया हमरा वापस कऽ दिहऽ। आ ई तू 5000 राखि। नहीं मालिक, नहीं लेबो। नहीं ना। आ फेन कहबै एते नहीं नहीं, नहीं कहबो, नहीं कहबो। हाँ। बढ़िया से इलाज करे है बुझले? ठीक हाँ, बा। इलाज करे है। धन्यवाद। जाओ चल, हे कम से अब कम मुसीबत हुआ देर से ही लेकिन समादार तो बन गेल खूब मालिक। जा जा। चले देख ले लिए दर्शक बंधु अपने सब, मालिक तो समादार बन गेल खून, लेकिन अहूँ से समादार बन जाओ। अगर ककरो गरीब के ब्याज पर रुपया दै छियै तऽ जे उचित बनैया उएह रुपया लेल करू। उन्ना से दुना रुपया जे अहाँ जोड़ि के लेबै आ उ जे कल्पना जे पड़ि जायत गरीब आदमी के, तहन तऽ अहाँके कतहु भऽ के नहि रहब। आँय आइ देखलियै मलकिनी के केना खत खत पिलुआ फड़ि गेलै पैरमे, तहिना अहूँ सबके भऽ जायत। तऽ एहन गलती नहि करब जेहन गलती मालिक करै छलखुन।